जय मिथिला, जय मैथिली। भाईजी, अपना सब अखन दुनू गोटा दिल्ली एनसीआर से लाइव छियै और जे सिचुएशन छै अखन कोविड से लऽ कऽ, और भगवानो पूरा अखन मेहरबान छथिन, बारिश ठंडी पते नहि चलि रहल छै, घर से बाहर निकलला पर केहन माहौल हेतै। ओहि बीच मे अपना सब मिथिलावासी के इंटरटेनमेंट करे के लेल और हुनका घर में रखे के लेल एकटा हमहूँ एकटा मुहिम चलेने छी, मिथिला के बात कुंदन के साथ। ओकर स्पॉन्सर छथि हमर सबके मैथिल जींस। और भाईजी, ई 5वीं एपिसोड छै, ओहिमे अहाँके हम स्वागत कऽ रहल छी भाईजी। अहूँके बहुत बहुत स्वागत। अहाँके संगे नानी के कहानी के अहाँके जतेक पूरा टीम छथि सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। तकर बाद समस्त मिथिलावासी के हम स्वागत करै छी। हम छी अहाँके अपन उद्घोषक राजीव झा। एकटा छोट सन परिचय और ओकर जस्ट हम कविता टाइप में लिखने छी, ओकर संग स्वागत करै छी। झरझर कोसी कमला भुतही भुतही बहै यौ, चाकर बनि जतऽ एला महादेव, ओ विद्यापति के गाम यौ, जनक के नगरी सिया के अंगना, पाहुन श्रीपति राम यौ, ओहि माटिक समस्त श्रोता के राजीव झा करै छथि प्रणाम यौ, राजीव झा करै छथि प्रणाम यौ। हमर प्रणाम स्वीकार कयल जाय। तऽ राजीव भाईजी, अहाँ तऽ मिथिला के बहुत नीक एकटा कविता के साथ परिचय देलियै, लेकिन बहुत आदमी जे नया नया आदमी, हमर मुहिम ई छै कि नया नया आदमी के मैथिल भाषा से जोड़नाइ, तऽ अहाँके पूरा मिथिला चिन्है छथि, लेकिन जे किछु किछु दूओ चारिटा नया आदमी हेबे करथिन, हुनका अहाँ जे बेसिक जे अहाँके जे लोकेशन छै, अहाँ जतऽ से मिथिला मे बिलोंग करै छी, एक बेर सबके बता दियौ। हमर नाम राजीव झा भेल और हम स्वर्गीय जगमोहन झा के ज्येष्ठ बालक भेलहुँ। हमर घर महिनाथपुर भेल, जे कमला बलान के पछवरिया तटबंध जे अछि, समिया चौक जनैत हेबै सब गोटे, ओतऽ महिनाथपुर छै। तऽ हम महिनाथपुर से बिलोंग करै छी और दिल्ली एनसीआर में अहाँके गाजियाबाद जिला के अंदर वसुंधरा एकटा जगह छै, जकर सेक्टर 3 में हम एहिठाम रहै छी और एतै से देश भरि जतऽ जतऽ से बुलावा आबैया ओतऽ जाइ छी और मिथिला मैथिली के सेवा करे के प्रयास करै छी। जी भाई, अहाँ एकटा मिथिला जे अपन सबके जे समाज छै ओहिके लेल अहाँ एकटा बहुत बड़ा एग्जाम्पल छियै। एहि दुआरे हम बता रहल छी कि बहुत आदमी कलाकार छथिन, गीत गबै छथिन, एंकरिंग करै छथिन, लेकिन भाईजी अहाँ एकटा एमएनसी कंपनी छलै ए एंड एफ, ओहिमे अहाँ छलियै ब्रांड प्रोडक्शन मैनेजर छलियै, हेड छलियै। ओहिके बाद भाईजी राजीव भाईजी के मोन में की एलै, ठीक छै, कि एकटा नीक एकटा एमएनसी कंपनी में नीक पोस्ट पर स्थापित आदमी और मिथिला मैथिली के सेवा के लेल एंकरिंग में एकटा कैरियरो कहि सकै छी, अपन कैरियर देखलखिन। ई जर्नी हम सब जानना चाहै छी भाईजी। एक्चुअल एंकरिंग के जे छै से हॉबी, शौक जे छै से बचपन से छल। प्रायः गाँव घर में हमर पिताजी के बारे में बहुत कम लोग जानै छथिन, ओ सब पुरान लोग छलखिन, नहि तऽ ओ बहुत बड़ा नाटककार आ कलाकार छलखिन। तऽ ओ सब जे हम गाँव सबमे जे नाटक एखनो देखैत हेबै होइ छलै, तऽ ओहिमे एकटा पात्र परिचय होइ छै शुरू मे, तऽ ओहि पात्र परिचय के हमर शुरुआत छलै। ओहिमे माइक पकड़ै छलियै, ओहिमे बजै छलियै तऽ नीक लागै छलै। ओहिके बाद गाँव घरमे क्रिकेट देखैत हेबै तऽ क्रिकेट से हमरा काफी लगाव छलै। हमरा एखनो अहियो बेर अहाँके बुझलो हैत, अहूँके चैनल छलै एक दू जगह, और मिथिला मैथिली के सेवा करैत करैत हम क्रिकेट में सेहो उद्घोषणा जे छै से मैथिली में बहुत लोग के नहि बुझल छनि, लेकिन जतऽ से हमरा बुलावा आयल जे हमरा जनै छथि ओतऽ हम देलियै। पर भाईजी विशेष एकटा सेगमेंट रखने छी क्रिकेट पर। जी भाईजी, हाँ, क्रिकेट पर एकटा विशेष सेगमेंट छै, हम सबके बतबा चाहबै। हाँ, ओ अपना सब बाद में चर्चा करबै। पता है इंटरेस्ट कतेक ज्यादा छै। जी जी भाईजी, और बाद आगू। तऽ ओहिमे लेकिन बजै छलियै, तऽ बजैत बजैत हमरा मे छलै शुरू से। जॉब के जतऽ तक बात छै तऽ जॉब हम नहि करतियै, लेकिन हम जाहि समय मे आयल छलियै 2014 लास्ट मे हम एंकरिंग मे आयल छलियै, बहुत बेसी स्ट्रगल छलै ओहि समय मे। ओहि समय मे हमरा लागल एहन जे सिर्फ एंकरिंग कऽ के, यानी सिर्फ उद्घोषणा कऽ के दिल्ली एनसीआर एहन शहर मे मतलब परिवार के साथ रहनाइ, एकटा लेवल मेंटेन केनाइ बहुत दिक्कत छलै। तऽ ओहि कंडीशन मे हमरा लग किछु डिग्री छलै, डिप्लोमा छलै, हमरा जॉब भऽ गेल। हम लगातार मतलब 2019 लास्ट दिसंबर में हम जॉब जहन हमरा बुझलियै आब एंकरिंग से हम फुल फ्लेट अपना परिवार के चला सकै छी। अहाँ सब पूरा मिथिलावासी हमरा एते रास स्नेह देलहुँ जे अनेक जगह से बुकिंग आबऽ लागल। तकर बाद ओहि कंपनी के हम एखन रिजाइन कऽ देलियै। एखनो कॉल अबैत रहैया हमरा, लेकिन हम कहलियै नहि, आब हम जे करब से मिथिले मे करब, मिथिला मैथिलीए लए करब। आ भऽ सकै छै तऽ बहुत जल्द हमसभ मिथिलामे मतलब व्यावसायिक एकटा बड़का रूप लऽ कऽ आबी और अपना मिथिलेमे रहि कऽ हम मिथिला मैथिलीके उद्घोषणा करब। लेकिन फिलहाल जी भाईजी, कोरोना एकटा मे और सबगोटा जूझि एकटा रहल अहाँ छी। देखैत हेबै जी, एकटा और एकटा चीज हम देख रहल छियै कि एकटा बहुत बड़का अनाउंसमेंट भेलै कनि दिन पहिले बी फोर यू मैथिल के बारे मे, मैथिली के बारे मे, और एकटा पेज सब भेलै, फेर बहुत जगह सब डाटा एलै कि हँ रियलिटी छै, पर एकटा मैथिली फिल्म मे ट्रेलरो एलै। तऽ भाईजी अपना सबके जे हरेक लैंग्वेज के एकटा इंडस्ट्री बनल छै, ठीक छै, बड़का इंडस्ट्री, फिल्म अबै छै, सीरियल अबै छै, भाषा मे आब क्रिकेट के प्रसारण हुअ लगलै हँ। स्टार सब या सोनी सब जे छै ओहि लैंग्वेजेज मे देखैत हेबै, तमिल मे अलग चैनल, बंगाली मे अलग चैनल, तेलुगु मे अलग चैनल, तऽ ओ भाषा से पूरा समृद्ध भेल जाइ छै। लेकिन हमर अहाँके जे भाषा छै, ठीक छै, मैथिली मे, ओहिमे एकटा इंडस्ट्री हम अहाँ स्थापित नहि कऽ पाबि रहल छियै। तऽ ओहि पर भाईजी अहाँ किछु कहऽ चाहै छी, मैथिली मे इंडस्ट्री किया नहि, एंटरटेनमेंट इंडस्ट्री किया नहि बनि पाबि रहल छै? हँ निश्चित ई एकटा समस्या अछि अपना मिथिला के, लेकिन आब लगातार ओना तऽ 2 साल अपना सबके बर्बाद भऽ गेल। ई कोरोना के जे शेड्यूल एलै हँ, ई 2 साल लगभग ई पूरा बर्बाद भऽ गेलै। नहि तऽ एकटा अहाँके बहुत खुशखबरी हैत जे लगभग 1 दर्जन से बेसी फिल्म जे छै से 2019 मे मैथिली शूट भेल छल, 1 दर्जन से बेसी, और ई सबटा उच्च स्तरीय सिनेमा सब छल, जाहिमे 1-2टा अहाँ देखने होबै एखन मल्टीप्लेक्स मे विकास जी के सिनेमा आयल छलनि हँ, एखन फेर बबितिया रिलीज भेल छल, अहाँके बड़का पर्दा पर भेल छल, लेकिन कोरोना लऽ कऽ। लेकिन हमरा उम्मीद यऽ जे अहाँ सन सन युवा अगर आब एलियै हँ सबगोटे तऽ निश्चित रूप से बहुत जल्द अगर ई कोरोना से सबगोटे शुभ शुभ के निकलि जाइ छी तऽ बहुत जल्द मैथिली इंडस्ट्री के स्थापित हेबे टा करतै, स्थापना करबै, अपना सबगोटे मिल के करबै। बहुत लोग एहि पर काज कऽ रहल छथिन, आइ खुशी के बात छै। और अहाँ सन सन आब सब युवा जागरूक भेलियै तऽ निश्चित हेतै। आ 22 अगर नीके ना बीत गेलै तऽ 23 या 24 जाइत जाइत, ई हमर एकटा अनुमान है अपन टेक्निकल, जे 24 जाइत जाइत अहाँ देखबै जे मैथिली इंडस्ट्री एकटा स्थापित इंडस्ट्री मे अहाँके भेटत 24 तक। कियाकि भाईजी हमरा एकटा जन बहुत दिल से चोट पहुंचैया कि जहन तमिल के एकटा, सॉरी तेलुगु के एकटा मूवी एलै पुष्पा, ठीक छै, अखन पुष्पा के बहुत ज्यादा चर्चा कर रहल छै, सबके नस नस में बढ़ल छै, और हमरा नहीं लगे कि फिल्म से केओ नफरत करैत हेतै, एगो फिल्म बनल छलै ओहि लेवल के। तऽ पुष्पा मूवी एलै, ठीक छै, तऽ पुष्पा मूवी से हम सबसे सवाल पूछलियै, लेकिन दिक्कत की भेलै जब एकटा तेलुगु के मूवी बॉलीवुड के ओवरटेक कऽ कऽ, तेलुगु जे छै एतेक नहि छै हमरा सबसे जनसंख्या बहुत ज्यादा हेतै तेलंगाना या आंध्र प्रदेश में, हल्का फुल्का डिफरेंस हेतै, 19-20 कहि सकै छियै। ओकर एकटा इंडस्ट्री जे छै बॉलीवुड के ओवरटेक कऽ देलकै। इवन आब जे छै हमरा एकटा इंटरव्यू पढ़ने छलियै, एकटा फिल्म छलै नागार्जुन के, ठीक छै, डॉन नंबर 1, ओकर जहन डबिंग सोनी मैक्स पर भेल छलै, ओकर डबिंग के जे कलाकार सबके जे पेमेंट भेल छै पूरा प्रोजेक्ट के मात्र 60 लाख रुपया के, 7 लाख रुपीज के बजट छलै। आ पुष्पा के जे डबिंग भेलै हँ ओकर करीब 20 करोड़ के बजट भेलै, जाहिमे कतेक फिल्म बनि सकै छै छोट छोट भाषा सबमे। 20 करोड़ सिर्फ डबिंग टीम के भेटलै, ओहिमे एक्टर आवाज देलकै श्रेयस तलपड़े, जे देखने हेबै जे पुष्पा के हिंदी वर्जन में जे आवाज सुनै छियै हम अहाँ, और ओ भाषा से एतेक आगू बढ़ि रहल छै, एतेक आगू बढ़ि रहल छै। लेकिन जहन मैथिली के बात अबै छै आइ के टाइम में, हमर सबके तऽ फिल्म छोड़ू, सीरियल छोड़ू, एकटा मैथिल प्रचार तक टीवी में नहि अबैया। आ एहन नहि छै बिहार में नहि छै, बिहार में बहुत सारा चैनल छै, बिग गंगा लऽ लिअ, बहुत सारा चैनल छै, लेकिन ओ सब सिर्फ और सिर्फ आब भोजपुरी के प्रमोट कऽ रहल छथि, मैथिली के लेल आधा घंटा के टाइम तक नहि दऽ पाबै छथिन भाईजी। निश्चित अहाँके बात मतलब की कहू, एकरा बहुत गंभीरता से लेबऽ पड़तै। और हमरा होइए जे एहि विषय के जहन अपना सब छेड़बै तऽ शायद 1 घंटा अपना सबके एही में लागि जायत। ई बहुत गंभीरता से लेबाक छै। एकटा अहाँके याद है 2013-14 जहन सौभाग्य मिथिला चैनल आयल छल अपना सबके, याद अछि? जी जी, ओकरा जे छै से बदकिस्मती अपना मिथिलावासी के मतलब बहुत दुख के संग कहऽ पड़ि रहल अछि आइ के डेट में ओ रनिंग में नहि छथि ओहि लेवल पर। एहि पर अपना सबके काज करऽ पड़त, एखन एखन समय लगतै। बी फोर यू हालांकि लॉन्च भेलै, बहुत बड़का खुशखबरी एहिके लेल विकास जी और हुनकर पूरा टीम और निर्माता संतोष झा छथिन शायद, हमरा अधिक जानकारी नहि यऽ, लेकिन जे भी छथिन जे मैथिली नाम के सिनेमा, हाँ मैथिली सिनेमा के पूरा टीम के हम बधाई दै छियनि जे बी फोर एकटा बहुत बड़का अपना मे बी फोर यू जे छै से इंडिया के एकटा हस्ती छियै, आ ओ अगर मिथिला मैथिली के लेल कदम रखलक तऽ ओकरा अपना सबके सपोर्ट। और एकटा अगर ओना तऽ अपना सबके डिस्कस भेल छल जे नकारात्मक बात अपना सब नहि करबै, लेकिन एकटा नकारात्मक चर्चा जस्ट हम कऽ दै छी। अपना सबमे पैर घिचाबै वाला कनि बेसी आदत छै। जी भाईजी। हाँ, एकटा हम नाम ओहो जे बिफोर यू चैनल लॉन्च केलक मैथिली, ओहो में कएटा अहाँ सोशल मीडिया पर देखने हेबै, कते लोक कहि देलखिन डुप्लीकेट छियै, आइए चैनल बनलै। हाँ, बहुत तरहक बात छै। हम कहै छी जहन ओ चैनल सही में अपने चैनल कहि रहलै ये जे हमर ई मैथिली में लॉन्चे हम कऽ रहल छी, मैथिली सिनेमा के ट्रेलर से हम लॉन्चे कऽ रहल छी, तऽ बाबू तो तऽ क्लियरे कहि रहलै ने हम आइए आबि रहल छी, हम आइए लॉन्च भऽ रहल छी। तैयो में बहुत लोग, तऽ हम ओकर साइट पर गेलहुँ सारा चीज, हमरो कनि डाउट भेल, फेर देखलियै तऽ ओरिजिनल बिफोर यू छियै जे मैथिली में पैर रखलकै ये। लेकिन कहैके मतलब छै जे लोक पहिले स्वागत नहि केलखिन, धन्यवाद नहि देलखिन ओहि टीम के, खुशी नहि जतेलखिन जे बिफोर यू हमरा मैथिली में आयल, आ ओकर पैर घिचनाइ ओहि दिन शुरू भऽ गेल छलै। तऽ ई एकटा अपना सबके समस्या रहल। एहिसँ कने जे छै से युवा वर्ग बदललै। आइ से 10 साल पहिले और एखन मे अंतर छै, और 2 साल बाद और अंतर एतै। तऽ हमरा हिसाब से ई चीज अपना युवा सबमे नहि अछि, और सब गोटे अगर चाहबै तऽ बहुत आगू जेबै आ मिथिला मैथिली के इंडस्ट्री एकटा स्थापित इंडस्ट्री हेतै। और पुष्पा के जहाँ तक बात रहलै, मैथिली एकटा जानकारी दऽ दी। जी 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 जी। पब्लिक व्यू हमरा सबके एक्टर के ज्यादा नॉलेज रहै छै, पब्लिक के कमेंट के आदत भऽ जाइ छै, स्टेज पर बैस कऽ कखन के की बाजि दै छै। अगर कोरोना नहि रहिता, कोरोना आइ नहि रहिता, तऽ हमरा लगैया जे ई सिनेमा इतिहास के सबसे सक्सेसफुल सिनेमा होइता आ बाहुबली तक के पीछा छोड़ि देता। एकर हम क्रेज एकटा देख रहल छियै मार्केट में। जी भाईजी, एकटा जन अपना सब बात छेड़लियै है जे कुछ अथी के बारे, बिफोर यू मैथिली के बारे में, तऽ कनि हम ओहि पर किछु बाजऽ चाहै छी। जहन विकास भाईजी भोरे भोरे अनाउंसमेंट करै छथिन कि बिफोर यू मैथिली एकटा चैनल आबि रहल छै, ओ साफ साफ लिखने छै कि पहिले जे बिफोर यू मैथिली जे छै यूट्यूब चैनल हेतै, कतौ नहि लिखलखिन कि नहि बौआ काल्हि से तोरा फिल्म के चैनल भेट जेतौ, ठीक छै, कतौ नहि लिखलखिन। 2-4 टा निर्माता निर्देशक सब जे छै, आब हमरो बहुत सारा फ्रेंड लिस्ट में जुड़ि गेल छै, कनि मेहनत हमहूँ मिथिला के लेल कऽ रहल छी, तऽ बहुत आदमी हम जब देखलियै ने भाई टांग घिचा घिची, हमरा बहुत मतलब जे छै ने दिमाग खराब भऽ गेल। हम फोन लगेलहुँ विकास भाईजी के, तऽ विकास भाईजी कहलियै विकास भाईजी एना एना बात छै, तऽ विकास भाईजी कहलखिन कि कुंदन जी ई जे चैनल जे छै, आ पेजो पर बात कहलखिन, यूट्यूब चैनल के माध्यम से आबि रहल छै। अखन हम नहि कहि रहल छी टीवी चैनले आबि जेतै, लेकिन अखन जे छै बिफोर यू मैथिली जे छै बहुत सारा साउथ के मूवीज के जे छै मैथिली में डबिंग कऽ रहल छै, डबिंग कऽ रहल छै, मैथिली फिल्म के वेट कऽ रहल छै। और जखन ओकरा पास ओकरा जब चैनल खोलि देतै तऽ ओकरा किछु तऽ चाही देखबै के लेल, ओकरा पास तऽ किछु तऽ चाही। यदि आइ के टाइम में संतोषो जी के हम सुनलियै, कहलखिन यदि आइये चैनल खुलि जायत अपना सबके, 24 घंटा हम अहाँ की देखबै? यदि इतिहास में शुरू से लऽ कऽ अंतिम तक एबै, हमरा अहाँके 50 टा फिल्म नहि बनल यऽ, ओ चैनल एक दिन एकेटा फिल्म 50 दिन में कंटेंट खत्म भऽ जेतै। तऽ ई बात केओ पब्लिक समझे, पब्लिक समझे लए तैयार छथिन, लेकिन गुमराह करे के लेल बहुत आदमी जे छै एहिमे अजीब अजीब टाइप के कमेंट बाजी कहि रहल छथिन। केओ कहि रहल छै हाथी एते, हाथी एते, हाथी एते, हाथी के केओ देखलक, एहन एहन टाइप के जे छै हम पोस्ट सब पढ़लहुँ भाईजी, ठीक छै। तऽ आब हम किनको नाम नहि डिस्क्लोज करऽ चाहै छी, लेकिन हम सब आदमी के एकेटा बात कहऽ चाहै छी, हाथी एते, हाथी देखबो करबै और ओहि हाथी पर पूरा मिथिलावासी सवार करते, सो हम लिख के दै छी भाईजी, हेतै हेतै हेतै। हम सब पॉजिटिव माहौल मिथिला के अंदर जरूर बनेबै भाईजी, निश्चित हेतै। आ अपना दिस कहावत छै अहाँके मुंह में घी शक्कर। जी भाईजी। एखन तिलवा चुड़लाई से काज चलाउ। हाँ, एखन तिलवा चुड़लाई खूब खेलहुँ भाईजी। एकटा चीज और कहऽ चाहै छी, अहाँ क्रिकेट प्रेम के बारे में बतबै छी, बहुत आदमी के पता नहि हेतै कि हम जे छै पिछला साल हमर गाम में क्रिकेट टूर्नामेंट होइ छलै भाईजी, ठीक छै। ओहि टूर्नामेंट में कहलक भाईजी हमरा गाम में क्रिकेट टूर्नामेंट होइ छै, लड़का सब कहलक, तऽ हम कहलियै कि एकटा काज कर, तू जे छै ने ओपनिंग सेरेमनी देखा दे। तऽ हम देखेलक सबटा, कनि हम बैसल छलहुँ, हमर ओहि टाइम किछु मेडिकल इशू छलै, हम 2 साल लगातार हॉस्पिटलाइज छलहुँ। जाहि टाइम में नानी कहानी पेज के हम डेवलप करलियै, किछु हमर फिजिकल इशू भऽ गेल छलै, मतलब ठीक होइ छलै, मोन खराब भऽ जाइ छलै, पूरा फिट छी। ओहि टाइम हम पेज पर ध्यान दै छलियै। जहन लड़का सब कहलियै ने कि रो कनि लाइव मैचो देखा तऽ तू सब केना खेलाइ छी, तऽ ओहिके बाद जे छै जहन मैच देखेलक तऽ क्वालिटी आइडिया देलक, एकटा काज कर, स्टैंड आन, स्टैंड में मोबाइल के एना ठोकि दे, स्लिप में जाकऽ ठाढ़ भऽ जाय, ओहि एंगल से तोरा बैट्समैनो देखेतो बॉलरो देखेतो। जहन भाईजी ओकरा जे छै तुरंते आदमी जे छै 200 आदमी देखऽ लगलै, आ कमेंट एलै कॉमन जे राजीव भाईजी के सोच छियै। कि मिथिला में तऽ क्रिकेट होइए लेकिन कमेंट्री तऽ होइए हिंदी में, ठीक छै। और हमरा ई बात नहि समझ में आयल कि सुननाहार गामक आदमी, हम ने नानी कहानी आब देखबऽ लगले तऽ बहुत पेज देखबऽ लगले जे बाहर जाइत हेतै, हमरा तऽ नहि लगैए गाम से बाहर केओ जाइत हेतै, 5 गाम 10 गाम के आदमी अबैत हेतै, सबके मैथिली बुझल होइत रहै छै, खाली हिंदी सब झाड़ि रहल छलै। हमर गाँवो सब छलै, हम सबके फोन कऽ के रिक्वेस्ट करलियै कि नहि मैथिली कमेंट्री हेबाक चाही। और एहि बेर की भेलै कि नानी कहानी पेज पर एकटा मैसेज अबै छै, और मैसेज ककरो और नहि राजीव भाईजी के एलै। हिनका क्रिकेट प्रेम अहाँ सबके बता दी हम कि यौ अहाँके गाम में जे टूर्नामेंट होइ छलै, ठीक छै, ओ खतम भऽ गेलै की? तऽ भाईजी से नंबर मंगली जाय तऽ भाईजी नंबर दैते, तऽ हमरा पास नंबर उपलब्ध छल, हम तुरंते भाईजी के कॉल करलियै, तऽ भाईजी गेलखिन ओतऽ कमेंट्री मैथिली में करलखिन, आ ओ जे कमेंट्री जे छै 1,34,000 आदमी तक वायरल भेलै। और एकटा अखन ट्रेंडिंग में छै, ओहिसँ एते खुशी भेलै भाईजी ओहि वीडियो के लास्ट में अपन सब जे ट्रांसपोर्ट मिनिस्टर छै शीला मंडल जी ओतऽ छलखिन, ओ हुनका लग काल्हि वीडियो पहुँचलै, ओ पूरा खुश भऽ गेलखिन कि हमर जे पेज, हमर जे खुद के जे प्रोफाइल, ओहो से कोनो वीडियो ओतेक नहि वायरल यऽ, और अहाँ सबके मेहनत से हमरो 1.5 लाख आदमी के पास देखलक, ओहो बहुत खुशी जतेलखिन। ओहिमे भाईजी अहूँके बहुत बड़का योगदान यऽ कि अहाँ जे मैथिली कमेंट्री करलियै ओ लोग बहुत पसंद करलकै, तऽ ओहिके लेल भाईजी दिल से धन्यवाद। भाई एहि पर अहाँ किछु कहियौ कनि, जे खिस्सा अपना सबके बस 5-7 दिन पहिले भेलै, ओहि पर किछु अहाँ अपन याद शेयर करियौ जनता के बीच। हम अपन पॉइंट ऑफ व्यू बता देलियै, अहाँके की पॉइंट ऑफ व्यू छलै एहि पर? सबसँ पहिले अहाँके ग्रामीण आयोजक जे छलथि हुनका धन्यवाद, हमरा बजेलथि अहाँके थ्रू माध्यम से। हमरा एक्चुअल छलै कि कुंदन भाई, हम सब तऽ प्रायः मिथिला मैथिली के लेल लड़ैत रहै छी, देखते छियै सब गोटे मिथिला मैथिली। हम जे मिथिला जाइ छलहुँ दिल्ली से या कार्यक्रम में जाइ छलहुँ या अपना निजी काज से जाइ छलहुँ, तऽ बड़ा आश्चर्य लगै छल जे हमसब बंगलोर जाके, कलकत्ता जाके, दिल्ली में रहिए के, मतलब विशाखापत्तनम तक जाके मिथिला मैथिली के अनाउंसमेंट करै छी, मिथिला मैथिली बजै छी, कहै छियै, बाजू, अहाँ सब जोर दै छियै, आ गाँव अबै छी तऽ एकसर हाँ 100 में 99 गो मैच हम हिंदी में कमेंट्री सुनलहुँ। गाँव के वातावरण कहै छी, हाईवे साइड में हमर घर है तऽ हाईवे पकड़ि कऽ जहन जाइ छी, ई हमरा जे छै से 2-3 साल से माइंड में छल जे मने खराब लगै छल, पहिले तऽ खराब लगै छल जे एना किया अपना मिथिला अबै छी आ बच्चा सब गाँव घरक बच्चा क्रिकेट खेलैया और हिंदी में अनाउंसमेंट भऽ रहल है। एक तरफ हम हिंदी हमर हालांकि मतलब राष्ट्रभाषा छी, सम्मान करै छी, लेकिन जब घरे में नहीं बजबै तऽ बाहर केना बजबै आ बाहर हम केना लड़बै? हाँ, तऽ ताहि पर हम बहुत जोर देने रहियै। तऽ हम पिछले साल पप्पा हमर एक्सपायर भेल छलथि अक्टूबर में, लास्ट अक्टूबर, ओहिके बाद दुर्गा पूजा आबि गेलै, फेर काली पूजा, तऽ कार्यक्रम के लऽ कऽ हम नवंबर तक गाँव में रहि गेलियै। दिसंबर से क्रिकेट के महीना चालू होइ छै अपना दिस, तऽ हम ओहि बेर नियारि लेलियै जे किया ने कमेंट्री कयल जाय। क्रिकेट के हमरा अनुभव छलै, खेलै छलहुँ बचपन में, तऽ हम जे छै से पछिलो साल अगर नीक आयोजन होइ छलै, नीक आयोजन मतलब कनि साउंड क्वालिटी हमरा सबके चाही, साउंड भेटल आओर नीक सम्मान से हमरा सबके जे बजेलथि, तऽ हम पछिलो साल 4-5 जगह गेलियै और एहियो बेर मतलब 16-17 टा एखन तक हम मैच में, लेकिन बदकिस्मती से हमरा लोग फाइनले दिन टा बजबैया, बाकी दिन नहि बजबैया, पता नहि किया डराइ जाइ छथिन। आइ अहाँके चैनल से हम ऑफिशियल अनाउंसमेंट करै छी और गर्व होइया हमरा कहैत जे अगर युवा सब सुनैत हेता जे अहाँ गाँवमे कमेंट्री भऽ रहल है, क्रिकेट टूर्नामेंट भऽ रहल अछि आ कनि मने उच्च लेवल के, उच्च स्तरीय, ग्रामीण स्तरीय मे उच्च स्तरीय भऽ रहल अछि और हिंदी मे अहाँ कमेंट्री करै छी, करबबै छी, तऽ ई गलत छै। अहाँके अपन भाय सदैव तैयार अछि मैथिली कमेंट्री के लेल। और जे हमसब स्टेज शो करै छी ओकर जे चार्ज होइ छै ओ माइंड मे हटा लियौ, एहिमे ओहन तरहक कोनो बात नहि छै। बस हमरा ई जे घर घर तक युवा वर्ग तक कान मे मैथिली मे कमेंट्री जाय, और एहिके लेल हमर नंबर अवेलेबल अछि सब लग, हमरा अहाँ फोन करी, हमरा बजाबी, या और केओ मैथिली मे करै छथि, ई नहि जे हमरे बजाबी, मैथिली मे जे करै छथि मार्केट मे हुनका निश्चित रूप से बजाबी और मैथिली कमेंट्री हेतै। और नानी के कहानी, इहो बात हम कहिए दै छियै कुंदन जी अहाँ से, जेना हमरा आइ डिस्कस भेल छल जे नानी कहानी, नानी के कहानी के जे पूरा टीम छै से सेहो पहुँचत, एहिके लेल सेहो अहाँ सब ध्यान देबै। अगर आयोजन करै छी और चाहै छी जे हमर गाँव के क्रिकेट बेसी से बेसी लोक देखे सुने, तऽ नानी कहानी के टीम के सेहो इन्फॉर्म करियौन, ओहो एतथि, पूरा प्रसारण लाइव रहत एहि चैनल पर। और मैथिली कमेंट्री के लेल अहाँ हमरा आमंत्रित कऽ सकैत छी। अहाँके जे उचित मेहनताना सम्मान स्वरूप देल हुए तऽ ठीक छै, नहि देल हुए तऽ सब बच्चे सब रहै छै आयोजक, हमरा तहियो लए नहि कोनो दिक्कत, लेकिन मैथिली मे हेबाक चाही। हमर ई अछि जे घर घर मे आवाज हमर मैथिली जाय। क्रिकेट गली मे होइए तैयो मैथिली मे कमेंट्री हुए, स्टेडियम में मिथिला के कोनो भी क्षेत्र में स्टेडियम में होइए तैयो कमेंट्री मैथिली में, हिंदियो करू इंग्लिशो करू, लेकिन मैथिलियो रहबाक चाही। जी भाईजी, हम एहि पर एकटा चीज और जोड़ दै छियै सब मिथिलावासी के, अगर राजीव भाईजी कहलथि और हमहूँ नानी कहानी तरफ से ऑफिशियली हमहूँ कहि रहल छी, अहाँ जे छै कन्वेंस दऽ दियौ, किछु मेहनताना दऽ दियौ, लेकिन एटलीस्ट जे छै अहाँके लागैए अहाँके आयोजन ठीक यऽ और अहाँ सब उच्च स्तरीय कनि तऽ स्तर कनि ठीक रहबाक छै साउंड क्वालिटी वाइज, कि हमर अहाँके वीडियो जे छै बिहार से बाहरो फैलते, ठीक छै, तऽ हम अहाँ गलतो नहि देखेबै, तऽ कनि हल्को सा क्वालिटी छै तऽ अहाँ हमरा दुनू गोटा संपर्क कऽ सकै, एको आदमी के संपर्क करबै तऽ हमसब दुनू गोटा आपस में कऽ के हम ओतऽ पूरा टीम के साथ पहुँचब और बहुत सही तरीका से लाइव करब। यदि हम सब एवेलेबल नहीं छी या हमर सबके अहाँ मतलब नहीं अप्रोच कऽ रहल छी तऽ मैथिली बजनाहर सब छथि, अहाँ खाली माइक पकड़ा दियौन हुनका, ओ मैथिलीए में किछु बजथिन, लेकिन मैथिली बाजू। और ई जे क्रिकेट एकटा एहन चीज छियै, फिल्म एकटा एहन चीज छियै, एहिसँ आदमी मास के रिप्रेजेंट करै छै, एके बेर में हजारों लाखों आदमी तक बात पहुंचा सकै छै। और एकरा अहाँ सब जे छै हिंदी ठीक छै, राष्ट्रभाषा हिंदी छै, लेकिन मातृभाषा मैथिली छै। हम हिंदी में बजै छी, गर्व करै छी हिंदी में बजै के लेल, लेकिन हम मैथिली के पाछू छोड़ि कऽ हम हिंदी के आगू कखनो नहि राखि सकै छी। तऽ भाईजी ई जे अहाँ कहलियै ई मिथिलावासी के बहुत नीक एकटा अपॉर्चुनिटी छनि कि अपन क्रिकेट के, अपन भाषा के एकटा अलग लेवल तक पहुँचेबै के लेल, ओहिके लेल हम अहाँके फेर से धन्यवाद कहि रहल छी। आ भाईजी किछु अबै छी आब इंटरटेनमेंट के दुनिया में, आ बात तऽ चलबे करतै, बात जब छिड़ले है तऽ कोशिश तक सबटा बात के समेटबे करबै अपना सब, कियाकि ई बाते छियै कुंदन के बाद मिथिला के साथ राजीव भाईजी छथिन। और बहुत गर्व के बात यह कि भाईजी आइ से 2 साल पहले 3 साल पहले, जी भाईजी, जी भाईजी, एहिमे हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे आबि रहल अछि, ई नहि बुझलहुँ अहाँके बर्थडे छी कि हमर, हमरा नहि पता। पता नहीं भाईजी किनको ने किनको मिथिलावासी के बर्थडे हेतै, तऽ जिनकर आइ बर्थडे छी, अच्छा, ओ मनीष कुमार जी के तरफ से विश कऽ देलथि और हमरो तरफ से हैप्पी बर्थडे। जिनकर आइ बर्थडे छी वो अपना आप के हैप्पी बर्थडे सुन लिया। की कहिए ना जी, राहुल कुमार जी प्रणाम। अच्छा, बहुत लोग कमेंट करै छथि अपना सबके नाम लऽ लऽ के, तऽ हुनका आब अहाँके की गाइडलाइन छै, अहाँके जे ई शो के छै एहिमे की छै, कमेंट के प्रतिक्रिया से बुझा दियौ, किनको खराब नहि लागै ओहिके लेल। मतलब हमर गाइडलाइन कोनो नहि छै, हमर एकेटा चीज छै, 500 कमेंट एतै, ठीक छै, 2-4 टा कखनो कखनो आदमी गलतो कमेंट कऽ दै छथिन, तऽ हमर सबके एकेटा चीज छै जे हमसब जे बाजि रहल छी तऽ प्लीज अहाँ ओकरा सम्मान करियौ। यदि अहाँके नीक लागि रहल यऽ तऽ अहाँ देखियौ, और यदि अहाँके कतहु लागि रहल यऽ कि हमसब किछु गलत बाजि रहल छी, ओकर एकटा नीक शब्दमे कमेंट करबै, ओकरा जे छै ने ओहिमे किछु गलत वर्डके साथ नहि करबै। आ हमसब कमेंट एहि दुआरे ज्यादा नहि पढ़ै छियै कि यदि आइ राजीव भाईजी कोनो बात अधूरा बजथिन, और अधूरा यदि बाजि कऽ रहि जेथिन तऽ ओकर आदमी 50 टा मतलब निकालऽ लगतै। यदि राजीव भाईजी पूरा एकटा बात स्टार्ट करके एंड तक लऽ जेथिन, ओहिमे राजीव भाईजी अपन क्लियर थॉट जनता के बीच में राखि पेथिन। आ कमेंट छियै, हम अहाँ जनते के लेल आइ परफॉर्म कऽ रहल छियै, तऽ हुनकर तऽ स्थान सबसँ शीर्ष पर छै। लेकिन भाईजी ई जे हम सवाल जे अहाँ से पूछै छी ने, अहाँके पेजेज पे क्वेश्चन सब पूछल गेल छै कतौ ने कतौ, ई कमेंटे सेक्शन जे छै वएह हम अपना सब अपना से पर बात कऽ रहल छियै। सही बात छै। मुकेश झा से जुड़ि गेल छथि, हमर मित्र छी, परम मित्र, बड़ी देर से लिख रहल छथि एकटा चुटकुला चुटकुला चुटकुला, हेतै हेतै चुटकुला सब हेतै सब हेतै। जी जी जी, हमर मामा जी डॉक्टर साहब से जुड़ल छथिन, संतोष कुमार झा जी हमर मामा छथिन और डॉक्टर छथिन, तऽ मामा अहाँके प्रणाम करै छी, ठीक छै। तऽ भाईजी एकटा और कनि किछु सीरियस बात जरूर छै। जी जी, किछु किछु सीरियसो गप छै भाईजी जे घेरनाइ बड जरूरी छै, कियाकि हम एकेटा चीज देखै छियै कि मिथिला में एकटा पॉजिटिव इन्वायरमेंटो बहुत जरूरी छै। यदि हम अहाँ सबके टांगे घिचबै तऽ केओ हाथो घिचै वाला तऽ रहबाक चाही। यदि हम आइ सबके बजा रहल छियै, ठीक छै, तऽ अहाँ सब ओ हाथ घिचनाहार छियै, कियाकि अहाँके देख के बहुत सारा एंकर बने के मोन हेतै आदमी के, ठीक छै, बहुत आदमी एंकर बनऽ चाहे छथिन। माधव भाईजी, विकास भाईजी के देख के बहुत सिंगर बनऽ चाहे छै, अहाँ राधे भाईजी देख के बहुत आदमी उद्घोषक बनऽ चाहे छथिन। तऽ हुनका सबके जे स्ट्रगल जे मेन जे मिथिला मे भऽ जाइ छै, कियाकि देखियौ आदमी बहुत बड़ ज्यादा छै, एहि दुआरे कि नहि अपना सबके टीवी यऽ, नहि चैनल यऽ। आब केओ एहिमे कैरियर बनबऽ चाहथिन तऽ कतौ ने कतौ एकटा इनसिक्योरिटी छै आ कला कतौ ने कतौ मिथिला मे दबि रहल छै। राजीव भाईजी आगू आगू आबि गेलखिन, राधे भाईजी आगू आबि गेलखिन उद्घोषक मे, बहुत आदमी और आगू आयल छलखिन, तऽ एहिके मतलब हुनका सबके अथाह मेहनत छै। लेकिन ई बात नहि छै कि हिनको सब बेस्ट बेस्ट आदमी सब जे छै ने कतौ ने कतौ फँसि कऽ रहि गेलै। तऽ हुनका अहाँ दू लाइन की कहऽ चाहबै जाहिसँ अपन एहि फील्ड मे और आगू अपन स्थान बनेथिन? निश्चित ई एकटा सेंसिटिव मामला छै, स्ट्रगल छै, बहुत ज्यादा छै। और लेकिन हम नवयुवक सबसे एतबे कहबनि, हम लगातार मतलब 5 साल 6 साल, 2 साल तऽ गैपे भऽ गेलै, 2 साल के तऽ कोनो बात नहि, 5 साल हम मिथिला मैथिली के काज केलहुँ और खूब लगन से मेहनत केलिए। सब बात के एके गो बात छै, बाद में डिग्री हम लेलहुँ जाके, बुझल हेतै अहाँके एंकरिंग के हम मतलब मास्टर डिग्री लेलहुँ हँ जाके, पी गेलहुँ। और लॉकडाउन में कए तरहक मतलब जे छै से कोर्स सब केलहुँ, डिप्लोमा छोट छोट वर्क करैत रहै छी। लेकिन हमरा संगे पॉजिटिव ई छल जे हम जॉब में रही, MNC company में रही, आ हमरा जॉब कहियो एंकरिंग के डिस्टर्ब नहि केलक। अगर जॉब में नहि रहितै तऽ कने शुरू में तैयो बहुत दिक्कत भेल। नवयुवक सबसे बस एतबे कहबै जे अहाँ एकदम परफेक्ट मेहनत करू और एम्हर उम्हर के बात में बिल्कुल नहि जाउ। हम लगातार देखैत रहै छी किछु लड़का सब अबै छथि, किछु दिन स्ट्रगल केलथि, हुनका उचित प्लेटफॉर्म नहि भेटलनि, ओ भऽ गेल। आब लिखनाइ, मानि लिअ हमरे प्रति, हम नाम नहि लेब किनको, लिखनाइ शुरू कऽ देलखिन, यौ एना नहि मदद केलथि, एना नहि मदद केलथि। ई सिर्फ एहि लाइन मे नहि छै। एकटा पान के दोकान वाला अपना बगल मे कहियो नहि चाहे छै जे पाना दोकान दोसर खुजे, ई सच्चाई छै। लेकिन एहिमे अहाँके हिम्मत से काज लेबऽ पड़त आ खूब मेहनत करू। मात्र एकटा ट्रिक छै हमरा जीवन मे, एकटा ट्रिक अहाँके हम दऽ रहल छी, ओकरा गुरु मंत्र बुझिए। एकटा जेठ भाय अहाँके मंत्र दै छथि जे उद्घोषक बनऽ चाहैत होइ, हमरा देख कऽ, हमहूँ ककरो देख कऽ बनल छी, सुनि कऽ बनल छी। सबसँ पहिलुक छै जे अहाँके वक्ता बनैके लेल नीक श्रोता बनऽ पड़त। सबसँ पहिले अहाँ खूब सुनू, लगातार सुनू, सभक सुनू, केहन बजै छथिन सभक सुनू, ककरो एगोटाके नहि टारगेट करू शुरूमे। दोसर फॉर्मूला ई अहाँ याद कऽ लिअ, जेना अपना सब बच्चामे ट्यूशन, कोना कुंदन भाई याद हैत, पढ़ैत हेबै जे रेगुलर रवि छोड़ि कऽ अपना सब 2 घंटा ट्यूशन पढ़ै छलियै बचपनमे। जी जी जी। करैत होय, व्यवसाय करैत होय, या पढ़े लिख रहल छी, तीने कैटेगरी के लोक छी अपना सब, या किसान छी गाँव में मानि लिअ, तऽ ओ एकटा व्यवसायी जकाँ भऽ जाइ छै। लेकिन ओ 2 घंटा, ओ 2 घंटा जे छै से अहाँ यदि मानि लिअ अहाँके की छै कि मिथिला मे कुंदन भाई समस्या की छै कि एंकरिंग अहाँ चाहब जे हम कोर्स कऽ के पढ़ि के करी, तऽ अपना बिहार मे एवेलेबल नहि छै, नहि के बराबर छै, एकटा दूटा छुपल छै, ओ डिग्री मात्र दै छै। सत्य छै ई। पुणे मे एवेलेबल छै, बम्बई मे एवेलेबल छै, दिल्ली मे भऽ गेलै, कोटा मे भऽ गेलै, तऽ ओ महगा छै, बहुत ज्यादा कॉस्टली छै, जे हमर अहाँके परिवार भऽ सकै एफर्ट नहि कऽ सकै छथि। आब कहबै केना सीखब? ई एकटा फॉर्मूला नोट कऽ लिअ जे 2 घंटा सेल्फ स्टडी, दुनिया के कोनो कोन मे रहब, एयरफोन लगायब, मोबाइल हाथ में लेब, नेट के जमाना छै, 2 घंटा किनको सुनब, हुनकर चीज के लिखब, ट्राई करब, कोशिश करब आधा घंटा जे हम केना बाजी, प्रैक्टिस करब। पहिले बजनाइ सीख लिअ, ओहिके बाद लुक पर आबि जाउ, ओ लुक सब अपने ऑटोमेटिक आइ काल्हि के जमाना में भऽ जाइ छै। लेकिन ई जिंदगी के 2टा फॉर्मूला, एक तऽ खूब सुनू, जतेक सुनल हुआ, कोनो एंकर के, हिंदी होय, तमिल होय, बंगाली होय, जिनका अहाँ समझ सकिए, खूब सुनू, हुनकर स्टेज परफॉर्म देखियौ ने की करै छथिन, केना चलै छथिन, केना बजै छथिन। आ 2 घंटा ट्यूशन जकाँ मोबाइल लऽ कऽ, यूट्यूब छै, बहुत सारा चीज छै, पेन कॉपी लऽ कऽ ई रेगुलर जिंदगी में उतारि लिअ जे तूफान अबै, आंधी अबै, हमरा कतबो काज रहत, हम 2 घंटा अपना एंकरिंग के उद्घोषणा के प्रति समय देबे टा करबै। हमरा घर में 100 पाहुन बैसल छथि, हमरा कोनो मतलब नहि, राति के चलि जाउ 2 घंटा। हम सब भरि भरि राति, अहाँ कुंदन भाई देखैत हेबै दुर्गा पूजा सब हम जी हम कतौ होटलो में हम सब कलाकारी करै छै। जी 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 2 घंटा। लेकिन हम पर्सनल व्यक्तिगत जीवन में हम एखनो 1 घंटा टाइम दैते टा छियै, ई अहाँके हम बता दै छी। एखनो आब 1 घंटा कऽ देलियै, पैसा आब समय के अभाव रहैया, व्यावसायिक जीवन में आबि गेलहुँ, भाग दौड़ भऽ गेल, परिवार वाला छी, लेकिन 1 घंटा हम एखनो टाइम दै छी सेल्फ स्टडी में, नया नया कलेक्शन में, नया नया चीज की एलै मार्केट में से देखे। ई एकटा हम सीधा नॉर्मल फार्मूला बता देलहुँ बच्चा सबके लेल जे 2 घंटा अहाँ स्टडी करू एहि पर, एंकरिंग पर, बाकी जे काज करै छी करैत रहू, कोनो दिक्कत नहि छै। कनि दिन अहाँके मेहनत हैत, 1 साल अगर अहाँ मेहनत कऽ लेबै तऽ ई मिथिला तऽ केहन केहन के माथ पर चढ़ा देलकै, पहुन बना लेलकै। तऽ अहाँ अगर मेहनत ईमानदारी से मेहनत करबै तऽ अहाँके किया पाछू छोड़त, ककरो नहि मिथिला छोड़तै। मिथिलावासी बहुत दिल नमहर छै हिनका सबके, ई सब पर नजर रखै छै पब्लिक, ई ध्यान राखब सब पर। एकटा कमेंट के हम जवाब देबऽ चाहै छी। मुकेश जी, हम कोनो चीज के मना नहि करने छियै, भाईजी सब हमर सीनियर छथिन, हम किनको मना नहि कऽ सकै छियै। तऽ चुटकुला के लेल कोनो मना नहि छै, लेकिन एकटा चीज छै कि हम एकेटा चीज कहलहुँ कि हमसब कोनो बात स्टार्ट करै छियै तऽ कोशिश करै छियै ओकरा लास्ट तक पहुंचा दी कि एकटा लॉजिकली ओ बात सबके समझ में अबै, ठीक छै। तऽ भाईजी अहाँके एकटा छै यूट्यूब पर एकटा चुटकुला बहुत वायरल भेल छै एमएमपी से, ओकर व्यू गेल छै अहाँके 8.8 लाख। हँसि लिअ जोर से एकटा चुटकुला छै। तो भाईजी कतऽ शूट भेल छलै, ठीक छै, ओकर की याद छै, ओहिमे से 2 लाइन और कनि भाईजी दर्शक के हिसाब से अहाँ कनि एंटरटेन कऽ दियौ, 2-4 टा चुटकुला सेहो कहि दियौ, फिर सवाल जवाब होइत रहतै। एक्चुअल ओ चुटकुला जे छै से बच्चा वाला चुटकुला छियै, और ओकर शूट जे छै से हम वर्ष 2018 के दिसंबर, 22 दिसंबर आ बासोपट्टी में 2 दिवसीय विद्यापति समारोह भेल छलै, होइते छै अखन लॉकडाउन में कोरोना वजह से एहि बेर शायद नहि भेलैया, ओ रेगुलर होइ छलै। तऽ ओतऽ प्रमुख ई बासोपट्टी में हमसब जे छै से कार्यक्रम केने छलियै, जाहिमे माधव भैया सेहो रहथिन, राम बाबू भाईजी रहथिन, बहुत कलाकार रहियै। 2 दिन होइ छै ओ कार्यक्रम। और एमएमपी के मुकेश मिश्रा जी छलखिन हँ ऑनर, ओ आयल छलखिन कैमरा लऽ के शूट करै लए। तऽ ओ बासोपट्टी के ओ कार्यक्रम छै जाहिमे हम चुटकुला कहने छियै। जी भाईजी, अब किछु भाईजी मूड के हल्का कऽ देल जाय, बहुत सीरियस गप करलियै अपना सब, तऽ किछु भाईजी चुटकुला भऽ जाय। मुकेश जी जे कहलथि हँ मतलब चुटकुला हम देख रहल छियनि बार बार, ई हमर परम मित्र छथि, बड़ा नीक लोक छथिन ई। हमरा कए दिन मतलब भेटै छथि कार्यक्रम में, लेट नाइट भेटै छै दिल्ली में, इहो दिल्लीए में रहै छथि, तऽ कए दिन कहि देलथि जे की कहू, हिनकर पत्नी सेहो एतै रहै छथिन, की कहू राजे, हम कहलियै की हाल चाल, तऽ कहलथि हाल चाल तऽ बड़ बढ़िआँ, लेकिन एकटा समस्या से हम गुजरि रहल छी। हम कहलियै की समस्या अछि? तऽ यौ जाब घर पर जाइ नहि छी कार्यक्रम देखै लए तऽ अहाँके द्वारा सुनै लए हँसै लए आबि जाइ छी, लेकिन जाबा घर पर जाइ नहि छी ताबा हमर कनिया खाइते नहि छथिन, बड़ा समस्या यऽ। हम कहलियै तऽ नीक बात, अहाँ तऽ सौभाग्यशाली छी यौ, एहन एहन कनिया तऽ सबके भगवान देथिन। धू ओ बात नहि छै जे अहाँ बुझि रहल छी। हम कहलियै से की बात छै? तऽ से कहू नहि बुझलियै, कार्यक्रम कऽ के जाइ छी, अपने से तरकारी कटै छी, अपने से बनबै छी, तहन आटा सनै छी, तहन रोटी बनबै छी, तहन ओहो खाइ छथिन। गजब भाईजी। मुकेश जी, ई समस्या के समाधान अहाँके बहुत जल्द भऽ जायत, ठीक छै। तऽ खाना किया ने कनिया खाइ छलखिन से तऽ अहाँ बता देलियै हिनका, ताहि दुआरे बहुत सारा ई कमेंटो कऽ रहल छलखिन कि बुझलियै कि नहि कि जल्दी जल्दी राजीव भाईजी के कनि सुनै के मोन छलै ने कि हमरा बारे में बजथिन ने, लेकिन अहाँ तऽ भाईजी खोलि देलियै। जी अच्छा, ओहि चुट ओहिमे से सुना दै छी जकर मिले। ओ चुटकुला एक्चुअल क्लिक किया केलकै कुंदन भाई, एकर हम जड़ि बता दै छी। आब हमहूँ ऑब्जर्व केलियै हँ, किया तऽ लाइवोमे हम कहलियै पछिला लॉकडाउन में लगातार हम 15-16 दिन लाइव आयल छलियै, तऽ लाइवोमे ओहि चुटकुलाके बहुत डिमांड छलैया। और फेसबुक के एकटा पेज शेयर केलकै जाहिमे अहाँके बता दी मिलियन मिलियन में व्यू चलि गेलै ओ। तऽ एक्चुअल छै कि ओ बच्चा के चुटकुला छै, आ बच्चा घर घर के समस्या छै, समस्या नहि मतलब एकटा प्रॉब्लम मतलब छै, कनि बदमाश आइ काल्हि बच्चा हुअ लगलै, तऽ ओहि पर हम कहने रहियै जे बच्चा तऽ आब जन्मे नहि लै छै, तऽ मतलब कनि जी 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 हाँ जी। तऽ हम कहने रहियै किया तऽ हमरो एकटा बेटा अछि 4 साल के, तऽ अहिना कार्यक्रम कऽ के हालांकि सब सुननहिए हेबै स्टेज के अलग, लेकिन एतो सुनेनाइ जरूरी छै, बहुत दिन भऽ गेल हमरा अपनो कहना अहूँ सबके सुनना। तऽ एक्चुअल 4 साल के छलैया तऽ ओतऽ हम रहै छलहुँ हँ दिल्ली एनसीआर मे, तऽ ओकरा नाम लिखा देलियै। आ दुर्गा किया हम कहलियै सवाल छै जे बच्चा किया नहि जन्म लै छै, अहाँ किया मानै छियै, एकटा ई सवाल छै, ताहि पर हम कहने रहियै जे 4 साल के हमर बच्चा आ कनिया आ बच्चा दुनू गेटे पर ठाढ़ छलै। कनिया के एतेक टा के मुँह फूलल छलै। ई डेली के आदत छै, बियाह अहाँके नहि भेल अछि कुंदन भाई, सबके बुझल हेतै ई डेली के लगभग 30 दिन में 29 दिन मुँह फुलते टा छै सबहक घर में, नहि कोनो बात। हम कहलियै की भेलियै? तऽ बौआ स्कूले नहि जाइया, बौआ स्कूले नहि जाइया। तऽ कहलियै ठीक छै, नहि कोनो बात छै, अहाँ हटू। चॉकलेट तॉकलेट अनने रहियै, अंदर गेलियै, बौआ के पुछलियै बौआ स्कूल किया नहि जाइ छी? कुंदन भाई चाय पी रहल छी, कनी ठंड छै ज्यादा जतऽ हम छी, ओना हीटर लगेने छी लेकिन तकर बावजूद एहसास भऽ रहल। नहि नहि नहि, ठीक छै भाई, ठीक छै, ठीक छै। तऽ हम कहलियै किया बौआ रे स्कूल किया नहि जाइ छी? तऽ कहलकै पप्पा हम पहिले बियाह करबै तहन स्कूल जेबै। हम कहलियै बियाह करमे? तऽ हँ, आइ तू छी एखन 4 साल के, पढ़मा लिखमा ओहिना देखै छी बेरोजगारी भऽ गेल छै, नौकरी नहि होइ छै, आ कनि पढ़ि लिख लेमा तहन ने नौकरी करमा, नहि तऽ हमरे जकाँ बौएमे रहिते रहिते गामे गामे एकेठाम कहै छै नहि पप्पा जाबऽ बियाह नहि करबै ताबऽ हम जे छै से स्कूल नहि जेबै। एकटा कुंदन भाई ध्रुव सत्य छै जे हेहर से हेहर आदमी जे कतौ नहि झुकै छै ओ अपना संतान लग झुकि जाइ छै, खास कऽ कऽ अपना बेटा लग झुकि जाइ छै। इतिहास पढ़बै आओर देखतो हेबै वर्तमानमे, आगुओ देखबै। हमहूँ झुकि गेलियै, हम कहलियै मानि ले तोरा हम बियाहे करा